गुरु चरण सरोज रज निज मन मुकुट सुधार अपर रघुबर बिमल जसो अयोध्या एक फल पारे जी है के छै है के छै के छै बनमानुष जे हमरा कचा सुपारी जीरो के छै रो अरे हम छी ढोरायपुर के ढोरबा रे हमरा सुपारी जी किया कहला प्रणाम। सुपारी जी किया कहला जा हम सुपारी जी कहाँ कहलहुँ हम अहाँ के पारे जी कहलहुँ हँ पारे जी रे पारे जी न रे पंडित जी पंडित जी का पंडित जी आय लाठी किया ढोरी में खोचा देलियै यो रे पंडित जी का बदला कभी पारे जी तो की करबो हम तोरा देखियौ रे जोर से बजै छी ने तऽ जवान फिसल जाइ है बुझलियै एहि आरी पर से ओहि आरी पर चलि जाइ है के कहल तो चाव में बतियाइला के कहने छे बात की बात काल्हि खिना जे है हम आयल रहियै तऽ अहाँ कहलियै जे फनामा चीज नहि होतै दुआरे घरवास नहि होतौ आय हाँ आइ जे है, कम से कम आइयो तऽ करबा दियौ घरवास घर बास करे आ भोसबा घर बास करे ला हैं? रत्ता हर बौन नहीं राखे हो उपवास आ तू भोसबा करे भी घर बास रहो भोसबा करे भी ए अपन देखियौ काल्हि खिना हे सब दुनू आदमी पेड़ ओढ़ के तैयार भऽ के फेर कपड़ा खोलि देलियै आ फेर आइ पेड़ के तैयार भेल छियै रे पहले कनिया के तैयार कर पहले कनिया के पंडित जी आइ जबरदस्ती तैयार कर देलकै भूखे पेट हाँ दुनू प्राणी सहल छी का जे जे सामान कहने चलियो से इकट्ठा भेलो रहो पंडित जी हाँ रे हम तऽ गेल रहियै मूस के नेंगरी लए बुझलियै तो की भेलो आ कि हम टेंगारी से चाहलियै आब छपटबै छपटबै हाँ। छपटबै कि टप दही एगो बिलाइ एलै आ मूसा के आधा पर से नोच के लऽ कऽ भागि गेलै जोरे जोरे रे तोहर किस्मते खराब छौ तोहर किस्मते खराब छौ आ ओ नेंगरिये तरफ से लऽ गेल नोच के ना मुंह तरफ से छोड़ि देने तोरा से तो बढ़िया बिलाइ से अपन उ काम बना के चलि गेलै आ तोरा बुते भेल न भेल न की कहै छी अपना भर से तऽ कोशिश केलियै लेकिन नहि भेलै तऽ हम की खैर उ छोड़ खिखिर के जे नेरी कहने छलै से भेल न जा इहो नहि भेलै पंडीजी रे खिखिर के नेरियो ला हम गेल रहियै हाँ बुझलियै लेकिन वर्षा जे भऽ गेलै ना हाँ जे ओहिमे ओ नेरी भखरि गेलै आब ओ नेरी पते नहि लगै जे कतऽ भखरि के मिट्टी में मिल गेलै कि कतऽ चलि गेलै थाहे नहि लगलै हमरा खिखिर के नेरी के छोड़ हाँ आ एगो और जे कहने छलियो से भेलो कोन चीज खुजली वाला कुत्ता के पूछ नंगा भतरैया उजाड़ के आनै ला से आनली सरू हे तू तऽ गेल रही गे आँ? तऽ नहि भेलौ गेल छलियै लेकिन की कहू ई बात आइ काल्हि सब लोग अथी भऽ गेलै कुत्ता जे पोसनो छै कि ने पंडित जी हाँ ओ की कहै छै अपन कुत्ता के सुइया दए के रखनो है ककरो खुजली नहि भेल है देखियौ रे सरवा रे तोहर दिने छौ बाम आ बच गेल हो तोहर तीन गो काम तीन गो काम हाँ उ कोन कोन पंडित जी रे अतः से जो खाई है पिए आराम से सुत जइया जो देखियौ आय भिनसरे से हम उपवास छी जे आइ घरवास करेबै अहाँ केहन बात बजै छी का हाँ जो पहले सामान आई इंतजाम कऽ ले आ तकर बाद हमरा तू फोन करिया काल्हि खुना पंडित जी काल्हो हमरा सहऽ पड़तै तो की आय नहि तऽ नहि की सहब। करबिही सामान नहि तू ओरिया कऽ रखबिही तऽ घरवास केना करतथिन पंडीजी रात के यहाँ डिबिया बार के जेबै खोजे ला मुस के नंगरी आ खिखिर के की नेरी आ कुत्ता के भतरुइया जे वएह मेन चीज है घरवास में वएह चीज चाही ना एहन बात- सुनू ना हाँ एहन बात करै छियै कथी कि पंडीजी के ई काम दऽ दै छी का हाँ ठीक कहलियै होतै होतै पंडीजी हाँ कहलहुँ कि ई तीनू चीज के व्यवस्था अहाँ नहि कऽ सकै छियै रे इधर सुन के हमरा कपार पर देखी तऽ की लिखल है का अहाँ देखी। के कपार पर तऽ टिक्का लागल है बुड़बक कहाँ के नहीं तऽ हमरा कपार पर बुड़बक लिखल है कान देखी तऽ है लिखल रे नहि बुढ़बा नहि कहाँ लिखल है टिक्का केने छियै लेकिन केना घर मारलियै? बास कर भी तू आ सबटा हम जरिया के दियो नहीं रहो हम जरिया के दियो भागला कि नहीं भागला तो अच्छा ठीक है पंडित जी जहाँ से होय तहाँ से हम व्यवस्था कऽ के ओ चीज रखब जा लेकिन काल्हि जरूर आबि जेबै जो फोन करिया व्यवस्था भऽ जेतौ तब ठीक है ठीक है जा आ आइयो भुखले रह। पूरा हनुमान चालीसा नहीं गाबै देलक, पूरा नहीं गाबै देलक। आ नेंगरी के ई सब आबि के बीच में डिस्टर्ब कऽ देलक हमरा, डिस्टर्ब भुकबै ला चलि आयल। कहिया होतै घर बास, कनिया के ने छै उपवास। कहिया हेतै घर बास, कनिया के ने छै उपवास। कहाँ से लेबै यो नेरी, पंडीजी घुमाबे बेरी बेरी। मनमा भऽ गेलै उदास, कहिया होतै घर बास। मनमा भऽ गेलै उदास, कहिया होतै घर बास। हमरा टेंशन भऽ रहल छै, अहाँ सोहर गाबि रहल छियै, समधन गाबि रहल छियै। रे तऽ हम की करू आँय? ये तो भूख से 3 दिन से दिमाग खराब भऽ गेल छै, खाली सह पड़े। देखै तऽ छियै हम पूरा तैयारी के साथ जाइ छियै आ पंडीजी घुमा दै छथुन आँय। कोन तैयारी? ओ जे कहैया से तऽ हेबे नहि करैया, फेर आइ नहि भेल फेर घुमा देत। आइ कोनो हालत में हम आइ करबै। केना करबै? बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? लेलियै मुसके टेंगरी, लेलियै मुसके की कहै छै, खिखिर के नहि अथी लेलियै। सब किछु भऽ जेतै। केना के भऽ सब जेतै? किछु भऽ जेतै, पहिले हमरा पंडीजी के फोन लगाबे दिअ। हाँ। हमरा ई बात समझ में नहीं आबैया एकटा, ये ना सुनू तऽ। की? एते हम घर बास देखली लेकिन कोनो पंडित जी के नहीं देखली मुस के टेंगरी आ खिखिर के अथी नेरी। रे नेरी होय चाहे बनेरी होय, आइ कतौ से ने कतौ से ला के हम घर वास करबेबे करबै, बुझली? पहिले से पंडीजी के लाबबै? फोन करे दिया। जे 3 दिन में नहीं भेलै से आइ केना भऽ जेतै? करू पंडित जी का फोन। हेलो। हेलो। की भेलो रे तीन बाम? तोरा तऽ कहने छलियौ 3 गो काम कर ले, आय खा पी के आराम से सुति जो। पंडीजी आइ सब व्यवस्था भऽ गेल है, बुझलहुँ? अहाँ जल्दी ओतऽ से जे पतरा उतरा लऽ के आबू, बुझलहुँ? आ जल्दी हमरा घर वास करवा दिअ। की बाजली, ई भऽ गेलौ? हाँ हाँ सब किछु, अनर के लिए, बाण के लिए, कुत्ता के लिए, बिलाइ के लिए, खिरखिर के लिए, जकर नंगरी खोजबै सबके मिल जायत। आ नेरी भेटलौ? हाँ हाँ सबटा मिल गेलै। आ कुत्ता के पूछ नंगता नोचलहा? हाँ हाँ भतरोइया नंगरी पर के। हाँ हाँ। सबटा व्यवस्था भऽ गेलै, अहाँ आब। ठीक छौ, आबै छियौ 2 मिनट में, हम एलियो बम का दै छौ अखन। ठीक है, आओ। आबि रहल छियौ। नमस्कार। हे पगलवा, कहाँ भेल छै उ सब तीनू चीज? चुप रह, पंडीजी के ई बात नहीं कहे के है। आँय? बुझलही? जखने पूछते तऽ कहन जे प्रसाद यहाँ मिला देन छै काटि कऽ। ये हाँ। ओतै ओतै। अब क्या दिन तू फेर तकबी? हाँ, आँय? सो बात। बार बार घुमा दै है, फेर कभी जे नहीं तऽ फेर दिन आइये, कैंसिल भऽ जेतै। पंडीजी जे कहलकै तऽ कोनो नीके चीज खातिर कहि देतै कि नहि? हाँ, वैसे काल कतऽ घर में नहीं पहुँचे है, खाली लक्ष्मी अबै है, ताहि दुआरे कहै छथु ने। हम्म, चल ओतै बैठे जाओ। पंडीजी कहाँ आ रहल है? बैस। बिछा दै छियै कुछो। अच्छा रौ। हाँ हाँ पंडीजी आबू आबू आबू। भेलो सबटा सामान जोगाड़? देखियौ सब व्यवस्था टनाटन कऽ देने छियै, बस ई सब तऽ अपने के ठीके बैसे छै। के है आ मंत्र उच्चारण करे के है। ठीक छौ। दिल दीवाना ना जाने कब हो गया। हाय हाय पंडीजी, हँ। ई कोन अहाँ जे गाना गा रहलियै हन? आय तोरा जकाँ हमरा दिन बम है रौ। आय जा तऽ भक्ति गीत न गैतियै। हमर दिन अखन तक छै हिया रहल है, हिया हिया रहल है, तोरा जकाँ रह। चल सबटा तैयार हो ना? हाँ। हाँ सब तैयार है। ठीक छौ, तू अपना ससुराल वाला जे जना हो विध वाला सामान सब एहि कात रख, एहि कात रख। आ 5 गो ढेर दिन रहो अन्न के। कथी के? अन्न के ढेर दी 5 गो। देखियौ यह सब बोरा में घर में है का, ओतै से छीट देबै, 6-7 गो मिला कऽ एक जमन जे छीट देबै। ठीक छौ, अनुका छोड़ ला, तू अपना ससुराल वाला ला जे नहीं विध वाला सामान सब। ये जल्दी ला एहि कात। नहिरा वाला सामान कतऽ है? कहाँ एलै माय बाबू? 3 दिन से जे कैंसिल होइ छै तऽ माय बाबू के कहलियै घुरि जो। बाप रे बाप, फेर पंडीजी बात सुनतै तऽ उठि कऽ भागि जेतै। तऽ हम कथी करू? बुढ़बा से बतिया दिया ससुर जी से। हाय की भेल रे? एक मिनट एक मिनट। अबै छै अबै छै। गंगा जल लेने अबै छी। सामान रहे या नहीं रहलिया, अब फोन का के बजा ली है, फोन का के। हेलो। हेलो। अहाँ प्रणाम बाबूजी। हाँ खुश रहू नमहान की भेल? अरे कहलहुँ कि आइ घरवास है, किया नहि एलियै सबेर सकाल? की बात कहै छी नमहान, 3 दिन से अबै छै, तीनों दिन वापस चलि जाइ छी। देखियौ ओ तऽ मूसा के नेंगरी खातिर जे है 2 दिना घुमा देलखिन, आइ तेसरा दिन जे है घरवास होतै, अहाँ जल्दी आबू। आइ होतै ने घरवास? हाँ, पंडीजी जे है स्थान पर बैसल छथुन आ पान चिबा रहल छथुन। अगर नहीं हैत तऽ फिर हम कहियो नहीं आब, वापस आब हम। नहीं नहीं, आइ जल्दी अबियौ, वएह सामान चलते रुकल छथुन क। हाँ अबै छी, फोन रखू। हाँ, मांग है कि नैहरा के सामान कहाँ है, तऽ लेबै तब ना होतै, जल्दी आउ। कथी कथी भेल? रोज सामान भूसवा ने ओरियल रहे अब फोन कर दे हमरा नहीं रहो। पंडित जी अबै है। हाँ भूसवा है तो घर बास भूसवा। तबे आगा वाला विध करियौ ना। कौन विध करे तोरा के? हाँ अरे टूटल खटिया फाटल पटिया आदि आदि रतिया नेमान घर वास करै छै, बेटी हमर उपवास करै छै। अहाँ जे छै से गीते गाबैत जेबै कि देखै छै नीचा तरजू घिसलाइत छै केना एहिमे ऑन भुसबा घिसलाइत छै तऽ हैं हमरा यहाँ पे अखन कमर दर्द कऽ गेल, तरजू लटके ने लटके एकरा घिचियाइ छै। टटी हैं, होतै ने। चलेबे नहि करता है ना, कोई बात नहीं, चलू। बोरा हमरा माथा पर छै से गर्दन हमर ऐठने जाइए। हाँ ओनाहिते ऐठने जा, कहीं आहो ने ऐठ जाइए। आइ 3 दिन से ई बोरा उघैत उघैत हमरा आइ बाप कुर्सी रे। दाइ। बाबू आबि गेल। ए, ए नेमान। हाँ, जल्दी ला ना। ए, जल्दी आउ। ला ना। बाप रे। गर्दन। लाउ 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 उतर। बाप रे बाप, कमर टूट गेल। अरे की सब भऽ रहल है? अरे बा अल्ले पकड़ दे गई। जा पंडित जी की देख रहलियै हन? रौ ई केहन तराजू हौ रौ, एम्हर से देखी चाहे एम्हर से देखी बात तऽ बराबरे भेलू। हाँ एहिमे तऽ आन देबही एहि देखे आ भूबिए तऽ नीचा देखी, एहिमे की तले तू? यौ पंडित जी, अरे नहीं बात बुझलियै, आ और नेमान के रहते तरजू हमर है। हाँ केना के एते दूर से लैतियै रहा हाँ। बोरा में लादि के ओहन ये हाथ भारी टूटल दुआरे। आवाज है, अहाँ लेल हत्ता दुन्ना हंसा भेलै आँय? अरे तोरी के हम तऽ बुझै छलियै ई महापाकल परोड़ दी, ओकरो से उ तऽ एकदम हार्ड भऽ गेल। आँय रौ बा। आ कुर्सी कुर्सी रख। आ कुर्सी लऽ लिअ पंडित जी। अरे तोरी के ई हाथ टूटा कुर्सी रौ अपाही रे, तोरा सासुर में यह हाथ टूटा कुर्सी दलको रौ। आँय की कहै छी नाव हंसबै हन अहाँके माय बाबू? आँय ई टूटलैया कुर्सी जे लऽ कऽ आयल हन कथी लए? नाव हंसबै मेहमान एना नहि गोसाथिन, आबै छलियै ने नये कुर्सी रहे आ तते ने ओहि रोड पर से पारी रमकै छलै से खूर दऽ देलकै तैं एकर हाथ टूटि गेलै। देखियौ टूटि गेलै। अरे छत्ता बा। बड़ सुंदर है। अरे तोरी के ये छत्ता कौन कंपनी के है? देखा देखा। यौ पंडित जी यौ, हयो हीरो होंडा कंपनी के छियै। हाँ। आइए लेले साल खरीद के, आबत आबत में बिहार एते तेज के उठलै कि सोझा छत्ता के देलकै उल्टा। हाँ। बुझलियै के नये छत्ता छलै यौ। एना भऽ गेलै अरे फेर। तोरी के लाउ पंडित जी राखि दे। हीरो होंडा कंपनी के केहन होय कन? वएह तऽ हम भग चका रहलियै कि आखिर हीरो होंडा कंपनी है कतऽ? एम्हर से ओर है या चाहे एम्हर से ओर है, बात तऽ बराबरे भेलै। आँय भग, भग। कथी लए नाव लए कहली माय बाप कहियो अबै लए? आँय या टूटले फुटले सामान दान करै लए एलहुँ हँ? मेहमान ई की बाजि रहल छै? कपड़ा सब सब आइ लेलियै मोटा हन। में की होय मोटा में? ई लेलियै हन। एहिमे कपड़ा सब लेलियै हन यौ पंडित जी। हाँ, कपड़ा सब बड़ बेना लिअ बेना। अतः की समझ लिए बरसाइत पूजत बेटी की? नहीं नहीं पंडित जी। बरसाइत पूजत घर वास में बेना का जरूरी है। यो पंडित जी गुस्सा नहीं हो, अरे हम सोचलिए कहीं लाइट कट जेते ना, गर्मी जो लगता है तब पंखा यहाँ से। हाँ, दैये के छल्ला तो फोफी वाला देती है, ई फोफा वाला कौन दे दिए बेना? हाँ, ओकरा छुच्छी देखै छै टूटल है। हैया ई मेहमान अहाँ के कुर्ता छी। ई हमर कुर्ता है। हाँ यह पेन कने घरवास लग पूजा अरे करे। तोरी के आँय हाँ। ये ने कुर्ता? हाँ यह पेन कने है। पूजा पर बैठबे ई तऽ घरवास। भत पसना लगै है कऽ। अरे भात पसनो से बाहुन। बेहतर हो। अरे कुर्ता नए है, प्रेस कऽ के रखने छलियै धर फर में ई की केलकै मोगिया लमेट समाटि के एहिमे धऽ देलकै। हाँ, जल्दी जल्दी। ताहि दुआरे नहि गाल भऽ नहि गेल। बजाउ, छुच्छे गाल नहि बजाउ। आ ई अहाँ लग गमछी लेलहुँ हन। बड नीक है, बड देखियौ नीक। ई कोन अहाँ गमछा लऽ ले उठा कऽ आँय? ई तऽ बुझाइ हौ रोटी फुलबै वाला हौ कन कपड़ा। नहीं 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 रोटी नहीं, फुला अच्छा के लै। आ सोझे उठा रे, लेलकै। हमरा तऽ बुझाइ कि बकरी के गाँती बनने छलै। मेहमान ई की बाजि रहल से छथिन? धाँइ से खोलि के लऽ एलै। नहीं नहीं नये रहै, देखै छियै मूसा राति में की केलकै जे दू जगह काटि देलकै। दाय सी दियौ ने। धर जाओ। होते। घर की है देखाओ। जैसे बुढ़बक ने मारा नहीं है का। ई तोरा ला साड़ी छौ, इएह साड़ी पहन कऽ आ पूजा पर बैठियो। होते होते, बड नीक है। अरे तोरी के जना बुझाए भुस्सा कसे वाला भंगा जे लोग सीबे का से साड़ी उठा के ई लऽ एलै हन। हमरा तऽ बुझाए दोसर कोठा पर का उठा के चलि आयल। नये रहै एकर जे छै ने से अथी भऽ गेलै ओ पन्नी उ। घर जाओ। चुप रौ बौआ। हाँ। तोहर घर बास नहीं हेतौ। घर बास नहीं होतै? नहीं हेतौ। पंडित जी एहन बात नहीं कहियौ। यो देखै छियै टीका लगेने छी, माला पहिने छी आम के पल्लो के। हमहूँ साड़ी पहनने छी। रो रो टूटल खटिया पर आ फाटल पटिया पर घर बास नहीं होइ छै। हम चललियौ करबा सास ससुर से घर बास। पंडित जी, पंडित जी, पंडित जी, हे, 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 हे। घर जा। पंडित जी, घर। पंडित जी पूजा करैयौ। पंडित जी के पूछै। पंडित जी, पंडित जी काहे ले है का? हमरा बेटी के घर सारा लग गया। पंडित जी के दान से वाला पैर के ले से। या पंडित जी, नेभान। पंडित जी, यौ नेभान। की कहै छी, की कहै छी? यौ हमरा दुनू प्राणी के खिला पिला के अथी आराम करे के बिस्तर दऽ दिअ ने। थकल छी। ओ थाकल छी। तऽ अहाँ सबके मन अथी भेलै ने? आँय? हाँ। कि पहिले भरि थरिया दऽ दै आ हम चुपचाप आराम करी। चल निकलू यहाँ से। जा जा जा। निकलू। जा जा तोरी के। यौ धक्का। मेहमान दाय देखियौ ई आ तऽ कोई 3 दिन से दुनू पानी भूखल छी। दाय आँय? तोहर तऽ माय छौ, तू तऽ केने दरे जवान के निबाला नहि लेलहुँ हँ। ले ले आ जो ई टूटल फाटल सब सामान लाबि देला। हमर घर घरवास में नीक सामान देते कि नहीं? अहाँ के टुटलैया सामान के कारण जे हमर घरवास नहि भेल हँ। दाय नहिरा के गजियो मजियो जे छै ने तैयो पटो मरे लाग होइ छै। जाउ जाउ जाउ, हमरा नहि चाही। खुद्दी जे छै हमरा सब नहि नीके चाही। मान होइ छै नहिरा के। नेभान अहाँके ससुर लागब यौ। देखी। कनि कनि दऽ दिअ ने, भूख लागल। जाउ जाउ, नाव हँसा देलहुँ, कथी ससुर लागब अहाँ? नाव हँसा देलहुँ हमरा। ए चलू चलू। बाप रे बाप, सत्यानाश भऽ गेल। आय आय कहलियै जे केहुना जे घरवास करवाइए देबै, आ से देखियौ अहाँके माय बाबू जे आके टूटलै सामान दऽ कऽ सत्यानाश कऽ देलकै। केहन गेलै बुढ़बा बुढ़िया, केहन कंजूस भऽ गेलै। आब तऽ हमरा बुझाइए जिंदगीमे घरवास नहि भऽ पेतै। एक तऽ पंडीजी नमुन्ना आ एक हमर माय बाप। वएह तऽ हम सोचि रहल छी कि आब की करू कहाँ करू, कुछ समझ में नहीं आ रहल हन। हम कथी करै छी बुझलियै? नहि लेबै घरवास, हमरा लागै छै फेरी लागि गेल छै घरवास में। जाइ छी अगरबत्ती देखा देबै पूरे घर में, भऽ गेलै शुद्ध। हाँ तऽ की करबै, प्रणाम कऽ लिअ, बात खत्म करू। कहलियै सब्सक्राइबर बाबू, आँय एना में केना होतै हमरा घर के घरवास ई टूटलैया सामान पर? रे जो अहाँ दाने में दिए ला चाहै छी, बेटी के दिए ला चाहै छी, तऽ उ सामान तेहन ठोस दियौ जे बेटी ओहिसँ सुख करे। बुझियौ तऽ टूटलै आ फटलै आ सामान हमरा सबके आकर देलकै, एहन होइके चाही। खैर हमरा देलकै तऽ देलकै, लेकिन अपने सब एहन काज नहि करब जे टूटल सामान जाकऽ जे है बेटीके दान करब।